कपड़ा ले लो, एसी कॉटन। गर्मी में ठंडी का एहसास होगा, एसी कॉटन कपड़ा ले लो, एसी कॉटन कपड़ा ले लो। ए, इधर आओ कपड़ा वाला, इधर आओ बाबू, इधर आओ। कौन कपड़ा हाँ, बेचते हो? बोलिए चाचा, का बात? कौन कपड़ा बेचते हो? बैठो। बैठे? हाँ बैठो, दिखाओ तो तुम कौन कपड़ा बेचते हो। ये चाचा एसी कॉटन कपड़ा है, आप नहीं ले सकोगे इसको। ए तुम इंग्लिश मत बोलना। हाँ। यहाँ हिंदी बोलो, ये हिंदुस्तान है। हाँ। ये समझा दिए, हिंदी बताओ क्या बात है। ये चाचा आप अस्थिर रहिए। हाँ तो हिंदी में बोलो। ये कपड़ा जो है ना, हाँ। इस कपड़ा का नाम है एसी कॉटन। हाँ। जानते हैं? ना। ये कपड़ा अपने देश का नहीं है। तब? ये कपड़ा तो अमेरिका का है। अमेरिका जानते हैं? हाँ। कहाँ अमेरिका? अमेरिका समुद्र के पार है। कहाँ समुद्र हाँ। का? वहाँ से कैसे आया कपड़ा जानते हैं? मुद्दा तो ही बचे। हाँ। हाँ हम बताएंगे ना स्थिर से। हाँ। आपको लेना है सच में? हाँ। हाँ? अरे ई तऽ टेरी कॉटन, पॉलिस्टर, सूती कॉटन सुनने रहियै, एसी कॉटन के याद कपड़ा भए गेलै रे। यही तो इसमें खूबी है ना। एहिमे की खूबी छै? जानते हैं इसको? ना। इसको ना अपने देश में लाया है प्रधानमंत्री ई जब- नरेंद्र मोदी। नरेंद्र मोदी, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। बाइडन से। हाँ, वो जब अमेरिका गया था ना, इस कपड़ा को बनाने में 100 वैज्ञानिक, समझे कितना? 100। हाँ। 100 वैज्ञानिक और उसमें अपने देश का भी वैज्ञानिक था। फिर उस बोला की बोल रहा है? 100 वैज्ञानिक मिलके इसको कपड़ा 10 साल में बनाया है। से ओहि कपड़ा में की एहनो खूबी छै तोरा 10 सालों में 100 वैज्ञानिक ने बनेने छौ? 10 साल प्रयास करने के बाद 100 वैज्ञानिक। ओहि कपड़ा में खूबी की छै? वही तो आपको बताएंगे ना। हम्म। ये कपड़ा में खूबी क्या है। अपने देश का प्रधानमंत्री जब गया अमेरिका गया तो अमेरिका के राष्ट्रपति क्या बोले ना? बाइडन। बाइडन। बाइडन बोला कि ए मोदी जी, आपके देश में बहुत गरीब आदमी है। हाँ। मेरे देश में देखिए 25-25 हजार का कपड़ा पहनता है। अच्छा। तो 25-25 हजार मोदी को गुस्सा लग गया कि हमरा बेइज्जती हो रहा है। भयंकर भी। हाँ भयंकर बेइज्जती। तो बस मोदी बोला कि आपका देश में कितना हजार कपड़ा पहनता है? 25,000 का, उसमें क्या खूबी है? मोदी मोदी बोला तो उसका राष्ट्रपति बोला देखिए हमारे यहाँ एक एसी कॉटन कपड़ा चलता है। अच्छा। कौन कौन बोल यहाँ? AC cotton. हाँ एसी कॉटन कपड़ा चलता है, जिसको पहनने के बाद आदमी पहन लेगा ना उसको एसी जैसा ठंडा हो जाएगा। फील होगा, फील होगा। अच्छा, फील। कतनो गर्म में चला जबो नहीं कपड़ा पहने के तो तोरा लगता हूँ कि वो गर्मी नहीं चाहिए, एसी लेना बोल देता हूँ, समझ लो। यौ धूपा में। हाँ हाँ इतना खूबी जब छै। नहीं भेलो हाँ। तो तोरा गर्दा झड़ी जेतौ। पहले हमरो बात हाँ सुन तो जे हम सुनिए रहल छी, तो जे बोल रहा है औकातो में रही के बात कर। तो केकरा लगा बैठलो छै मालूम छ? ओहो बाबा, तो आप पहले हमरो बात तो सुनी ला। हाँ। ई कपड़ा कहाँ से ले छै? अमेरिका से। प्रधानमंत्री। हाँ। प्रधानमंत्री जब अपना देश के प्रधानमंत्री किन कहाँ? नरेंद्र मोदी। हाँ। ई कपड़ा जे वहाँ प्रधानमंत्री गुस्सा लगी गेले, 25,000 में आपका देश का आदमी कपड़ा पहनता है। पहनता है। तो प्रधानमंत्री सोचा कि मेरा देश के काहे नहीं पहन सकता है कपड़ा, हम सब्सिडी देंगे। प्रधानमंत्री हिम्मत वाला होना चाहिए। हाँ। 36 इंच की सीना वैसे ही चलता। 52 इंच के सीना छै, 52। 36 नहीं 52 हाँ। के छै। तो प्रधानमंत्री बोल रहे वहाँ के राष्ट्रपति के। हाँ, बाइडन बोला कि देखिए हम अपने देश के जनता को ये कपड़ा 5,000 में पिनाएंगे। कितना में? 5,000। 5,000 में। आ ई कपड़ा अमेरिका में 25,000 में मिललो छै। 25,000 में भी आनलकै प्रधानमंत्री खरीदी, समझलो? तो वही लिए यहाँ कल हम अपने देश को मात्र पाँच। मात्र 5,000 में देंगे। तो ई खूबी छै। 5,000 टका लगता, 2 पीस बचलो छै, 1 पीस बस, 2 पीस बचलो छै, एकरा से ज्यादा नहीं छै। अगर लेबो 5,000 लगता बाबा। एसी कॉटन छै, गर्मी में पिन्ही के निकली जेबो ना एकदम तोरा देह जे छौ ना ठंडा रहत। एकदम शरीर ठंडा कंचन, समझलो? हाँ। तो कहबो कि एगो कपड़ा बेचे वाला आइलो रे। मत देने आर। एक बात ई हो तो ये जिला काम जे छै ने, ये न कपड़ा पिन्हे वाला दोसरो आदमी तोरा नहीं मिलतो, भेटै समझि गेलो? एहि लेल ई कपड़ा लेना छौ तऽ बाबा एकरा पर छूट उट करी के प्रधानमंत्री ने 5,000। 80% डिस्काउंट दे 5,000 पर देबै, मतलब समझि गेलो? हाँ। 25,000 का 80% अगर डिस्काउंट करबो तऽ 5,000 होइ छै, ठीक छै? एहि लिए एक कपड़ा तोरा अगर लेना छौ 5,000 लगतौ बाबा, तब ठीक छै, नहि तऽ हमे चलै छी कहीं बेचिए ने लेबै। अच्छा एगो तऽ दैये दहन। ले लेबो? हाँ एगो लैये लियो। लैये ला तब हमहूँ समझे कि बड़का रहीस आदमी से हमरा पला हाँ, पड़ तऽ गेल। एगो दैये दहन कपड़ा। ठीके छै, हला पाँच एकटा कपड़ा ला। दोसरा लग नहि बोलियो कि हम कपड़ा किनले छियै। से कहने चोरी कपड़ा के की ना रे? ना ना तो दोसरा लोग जो बैठो ना तो अहाँ कहिया ई कपड़ा अकरा के बढ़ गया, ई कपड़ा अमेरिका के, अमेरिका के। ठीक छै, अमेरिका। 25,000, 25,000 का कपड़ा पहनले। 5,000 हम देने। हाँ, तोरा बड़ा भाग से हमें मिली गेल। हाँ। हाँ। तो बुला लो। ठीक छै, बोलो आब तोरा की कहना छै? तब बाबा हमको पैसा दीजिए, हम जाएंगे। अच्छा ले, तोरा पैसा दिए। दे दीजिए, हम चलेंगे, दूसरा जगह बेचेंगे। हम तो मेहनत मजदूरी कमा के खाने वाले हैं बाबा। 1 2 3 4 5 6 7 8 9 10, ले 5,000 गिनी ला पहिने तो। पूरे 5,000 था बा। हाँ, मकई ये बेचना है रे बाबा। हाँ, मकई बेचेंगे। हाँ, मकई बेचना रही तो हुए सी कोटल कहलो नहीं ये लिए। हाँ बाबा, 5,000 पक्का है। डाल कर। हाँ। हाँ। जा। ठीक है बाबा, फिर कभी मिलेंगे। ठीक ठीक ठीक। आपके ऐसा आदमी बहुत लाखों में एक मिलता है। एक एसी कॉटन कपड़ा ले लो। हाँ बोलिए, क्या कर रहे थे जो फोन किए थे? ऐसे बैठा ना है, समय पास कर रहे हैं हम, अभी घरे पे हैं। एसी कॉटन कपड़ा ले लो, एसी कॉटन। 10 मिनट में निकलने वाले हैं। एसी कॉटन कपड़ा चाहिए बा। की बेचे छो भैया? ओ, कपड़ा बेचे छियै बा। देखाबो त। एके पीस कपड़ा बचलो छौ बा। की रेट छै एकरो? 350 पर थौ तोरा ले, बहुत नीक टाइम छै। नीक टाइम छै, लेकिन 350 लगते नहीं छो भाई। तोरा 10 टका कम में दे दियो हर। नहीं, बोलो 100 टका। 100? हाँ? 100 में देबै भाई, 100 में बुझो। देबा? 100 में कपड़ा मिलै छै? खतरी दाम बताबो। अच्छा, तो 200 दे दियो। 200 नहीं होता, 140 लेबो लास्ट दाम। ना ना, पूरा 150 देता, चलो। 150 तो हो गए, बहुत जल के 150। चलो चलो, हमरो जौन छुट्टा भेल, हमहूँ आब घर चलबै की। जा। ठीक छै बा, चलै छियै। की हाल हो मनोहर चा? ठीक छै, ठीक छै, आबे। देखै छौ कपड़ा लेने छो। आबा आबा आबा, बैठा। कपड़ा कते हम लेलो तू? अरे, हमरे रंग कपड़ा तोरो देखै छियो रे। एगो बेचे वाला अइलो रहे। कहाँ हम लेने तो? हमे उन्ने लेने छियै, लमगरे रहे, हल्का मोटा बनलो रहे। पैदले जाय रहा? हाँ, पैदले। बेगो रहा? हाँ, बेग रहे। कते हम लेना है तो देखियो तो कपड़ा छै, एके रंग छै रे। कते हम लेना है तो? हम कम है, हम लेने छियै। कते हम लेलको तोरा? 150 में। आ रे बेटी रे, चल तऽ हमरा 5,000 देखिए कन्ने गेल छै कपड़ा वाला। नहीं गेलो छै। एकरी बेटी हो जो आ, ओकरा चल तऽ पहिले धोबै। ओ कन्ने गेलै कपड़ा वाला? हो, कपड़ा वाला लूटी लेलकै हमरा, ई 5,000 हम ठकी लेलकै। कन्ने गेलै ओ कपड़ा वाला बेटी? लगा पकड़बै तऽ धुनी देबै। कन्या गेलै, लागै छै भागी गेलै बेटी चोर। कहिए मिलतै? चाम पकड़ी टान लेलै। मकई बेचलो, पैसा व्यर्था भए गेलै। 5,000 टका या ठकी लेलकै कपड़ामे। नहि छै, लागै छै भागी गेलै। आब